टाइम लगा दिया, अभी तक नहीं आया हाँ है। सरकार, आबि गेलियै अपने सब। आ गए। हाँ। घर कहाँ हुआ? बगले में है सरकार घर हमर। आ सामान कहाँ है? घरे पर छै ना। घर पर है? हाँ हाँ। ठीक है सर जी, बाहर निकलिए। प्रणाम प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। यही वो आदमी है? हाँ हाँ, इन्हीं के पास जी सामान है। हम ही छी ढोरापुर के ढोरबा। तो चलिए ना, आप चलिए, ले चलिए हमको चल घर पे। चलू। चलिए। पकड़िए। कितना दूर घर है? बगले में है सरकार, बगले में है। कितना दूर और है? आबि गेलहुँ, आबू ना। इतना टाइम लगा दिए। बहुत टाइम लग गया। आओ, यहाँ छै घर। यही घर हुआ? हाँ हाँ। आबू, आबि गेलहुँ। हाँ। आउ सरकार। यही घर हुआ? हाँ हाँ, यहाँ घर भेलै सरकार। बाबू। हाँ। ई के सब है का? आँय? के सब वाला है? छै कोनो बाहरी आदमी है दाइ, बुझले? हाँ तऽ बाहरी आदमी। कहू ने बच्चा, हम चाय बना के पिया दै छी की? नहीं नहीं, चाय तऽ कोन जरूरी नहीं है। आउ ना, बैसू। चलू ना बाबू। आओ आओ सरकार। बाबू, हम गोर लागै छी। ओह बताइया, तू कथी ला एना कऽ रहल छ? की कहते, एकर बेटी संस्कारी खिन है। आओर सब क्या, मतलब कोनो दिक्कत नहीं ने भेलै अपने के? नहीं नहीं, कुछ नहीं दिक्कत हुआ। छोड़ू। क्या नाम हुआ तुम्हारा? हट के बात करू ना। हमर नाम बुधनी। अच्छा। देखू सरकार, हम अपना बेटी के जे है मजबूरिए भऽ कऽ जे है बेच रहल छी। अरे बुझली देखो ना? कान क्यों रहे हो? हाँ? एहि दुआरे कहै छी सरकार कि हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं ना होता। अरे कोनो तरह के दिक्कत नहीं होगा, समझा? जैसे यहाँ पे तुम्हारा बेटी रहता है, वहाँ वैसा ही मेरे घर पे रहेगा। इएह दुआरे कहै छी सरकार कि हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही। कोनो तरह के दिक्कत नहीं होगा, तुम टेंशन नहीं लो, समझा? आ हे, एगो बात कहै छी अहाँके। के? ई बात केकरो नहीं कहबै अहाँ। माल एकदम टॉप का है। टॉप का है ना? कच्ची कली है। इसको कम से कम 10-12 लाख रुपया से कम नहीं देगा। इसको बंगाल भेजेंगे, बंगाल। हाँ ठीक, डील फाइनल कीजिए। कहलहुँ कि क्या? ई बात जे है केकरो नहीं कहबै अहाँ, बुझलियै? अरे ये बात मेरे को क्या मालूम है? हम किसी के नहीं बताएंगे। नहीं हम तऽ तो लोग सब सुनते तऽ की कहतै? हम तो आपको जे पैसा केहन दे बाप रहे है हैं। जे अपन बेटी के हैं? बेच देलकै। टेंशन नहीं लो, हम किसी के नहीं बताएंगे। जल्दी कीजिए। लीजिए। फिर जाना भी है। हमको गाड़ी पकड़ना है। ठीक है ठीक है। जो बात किए थे वो सबटा इसमें है, पैसा पूरा है। इसमें पूरे पूरी 5 लाख रुपये। हाँ, हाँ। यहाँ पे बात तय हुआ था, इतना इसमें भरा हुआ है बक्सा में। जल्दी से लीजिए आ सौदा हमको दीजिए, हम लोग निकलते हैं। निकल रहे हैं। ज़्यादा विलम्ब नहीं कीजिए। कहै छी, लेकिन सरकार ध्यान राखब कि हमरा बचिया के कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही। कुछ नहीं होगा, ये सब मेरे पे छोड़ दो। थोड़ा सा भी खरोच नहीं आएगा। अरे तो अभी ठीक। जाइए जाइए, जल्दी कीजिए, टाइम नहीं है हम लोग के पास। हटन बाबू, चोट लग जाता। दाइ, सुन ना। हाँ, कह ना। कहलियौ कि जे हिनका संगे जाय पड़तौ तोरा। कैला? आँय? कैला जाय पड़तै? उएह सब कुछ बता देथिन। बाबू, लेकिन कहाँ ले जेतै ना नहीं यहाँ? तोरा तोरा दाइ मेला मेला घुमाबे लऽ जेतै। नहीं बाबू, हम हुनका सबके नहीं पहचानै छियै। हम नहीं जायब मेला उला। हम कहाँ कहै छी अहाँके कि हमरा मेला ले चलू? जो ना, तोरा झूला झूलेतौ ओतऽ पर मेला में। बाबू, हम अहाँके छोड़ि कऽ कहीं नहीं जेबै। हम नहीं कहियो जिद कैली ना कि हम झूला पर। बैठबै तऽ हमरा किया अहाँ भेजै छी? नहि बाबू, हम अहें साथे रहबै, हम कतहु नहि जेबै। तोरा कहै छियै ने तैयार भऽ जाओ जल्दी। बाबू, लेकिन हम नहि चिन्है छियै ओकरा सबके, तऽ केना हम ओकरा सबके साथे जेबै? तू चलबू तऽ जेबै, तू जेबू ना? तोरा कहै छौ 20 बेर तैयार भऽ कऽ हुनका संगे जाई। टाइम नहीं है यार। बाबू, हमरा नहि मेला घूमे के यऽ, हम नहि नीक नीक सामान खैबै, नहि कुछ हम खरीदबै। हमरा तू जेनते रखै छै हम तेनते रहै ला तैयार छी बाबू। हम तोरा छोड़ि कऽ हम कतहु नहि जेबै बाबू। बाबू, तोरा सिवा हमरा कोई सहारा नहीं है बाबू। तोरा कहै छियौ 20 बेर कि तैयार भऽ कऽ जल्दी जाई ना। नहीं बाबू। हुनका लेट होइए। नहीं, हम तोरा छोड़ के कहीं नहीं जेबै। ओकरा हम नहीं पहचानै छियै आ तू कते मूर्ख छौ कि केकरो साथ कह दै छौ जाय ला। तोरा नहीं कोनो दिक्कत होतौ तू कह दौ तू बाबू एक बार कि हमर बेटी नहीं जेतै, कह दौ। अरे बाबू, अरे जल्दी कीजिए, टाइम हो रहा है, गाड़ी छूट जाएगा हम लोग का। कह दौ कि हमर बेटी कहीं नहीं जाइ छै। तोरा कहलियौ ना कि बाबू। जाओ हुनका संगे। बुझि गेलियै बाबू, हम तऽ सोचने रहियै कि माय मरि गेलै तऽ हमर बापे माय है, लेकिन नहीं, आइ हमर माय जिंदा रहितै तऽ आइ हमरा साथे एना नहीं हुआ देतै बाबू। बुझि गेलियै बाबू, तू हमरा साथे एना किया करै छ? तोरा इहे खुशी में छ ना? तू ये चाहे छ ना कि हमर बेटी चल जाए घर से? तोरा हम एते भारी लागे लगल ये बाबू, जे बाप हमरा कारण एक पल नहीं रह सकै छलै, जकरा हम सब खुशी सब कुछ हम बापे के समझलिए, से बाप आई हमरा दूसरा के साथ, एक पराया आदमी के साथ भेज रहल छै। कोई बात नहीं बाबू, तू चाहे छ ना कि हमर बेटी हमरा घर में नहीं रहे? की गलती केलिया जे तू हमरा एते बड़का सजा दे रहल छै बाबू? ठीक छै तो जाय जा, हमरा कम से कम आशीर्वाद देता, आशीर्वाद देता बाबू। बाबू, की अपराध हम करिए जे तू एक बार नहीं बाज रहल छै बाबू? बाबू, कुछ तो बाजा बाबू। बाबू, अहाँ सबके समझ नहीं आ रहल हन। एकरा लऽ जाओ जल्दी यहाँ से। ए, मुंह क्या देख रहा है? उठा ले लौंडिया के। बाबू, खाली चलो। आशीर्वाद आशीर्वाद चलो, दे दिया। बहुत टाइम हो गया। बाबू, चलो। छोड़ हमरा। चलो। बाबू, जाय जा, कम से कम आशीर्वाद तो चलो। बाबू, हम अहाँ के आशीर्वाद के सारे जी लेबै बाबू। एना नहीं, एना नहीं बेसारा कर बाबू, तोरा से हमरा कोई नहीं छै बाबू। कम से कम आशीर्वाद तो दे दे बाबू। बाबू, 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 कम से कम आशीर्वाद तो दे दिया बाबू। बाबू, तोरा सिवा हमरा कोई नहीं छै बाबू। बाबू, इतना बेसारा नहीं कर बाबू। बाबू, एते कठोर नहीं बने बाबू, एते कठोर नहीं बने बाबू। बाबू, बाबू, आशीर्वाद तो दे दिया कम से कम बाबू। चल। छोड़ हमरा। चलो। बाबू, चलो बाबू। अरे चलो। बाबू, बाबू, कम से कम आशीर्वाद दे दिया बाबू। बाबू, इतने कठोर नहीं बनो बाबू। ये चलो। चल। चलो, ज्यादा नखरा मत करो। बाबू। चलो। सुनू ने, अहाँ सब ई की कऽ रहल छियै? हाँ? की कऽ रहल छियै अहाँ? अरे मैं अपना काम कर रहा हूँ, आप अपना काम करो। ई अपना कम चलिए, जाइए यहाँ से। लऽ जा रहल छियै? काका। हैं? जाइए यहाँ से। काका, हमरा चला। हे, सुनू। चलो। काका, बाबू। ई की भऽ रहल छै, हमरा समझमे नहि आबैया। यौ काका, ई की भऽ रहल छै यौ? यौ बाजू ने, बुधनी के कतऽ लऽ जा रहल छै? अरे बाजू ने, अरे बाजू ने, की भऽ रहल छै? बुधनी के कतऽ लऽ जा रहल छै? बाजू ने कनियो यौ, बाजू ने कक्का यौ, बाजू ने, की भऽ रहल छै? नहि अहाँ बाजब, हम जाइ छियै पूछै लए। लौंडिया बहुत छटपटा रही है, चलो। रुकू ने यौ। काका। यौ रुकू ने। काका। रुकू ने, रुकू रुकू। भाई, क्या हुआ? फिर तुम आ गए? काका मेरे पीछे काहे लगा हम हुआ काका के साथ जब जानी अरे एकरा कतऽ लऽ जा रहल छी अहाँ? काका कहीं नहीं मैं ले जा रहा हूँ, मैं अपना काम से ले जा रहा हूँ। इसका बाप ने इसका सौदा किया है और इसका 5 लाख रुपया मैं उसके बाप को दे दिया। सौदा? हाँ। नहीं। सौदा? काका, काका, बाबू अकेले होते, हम बाबू के पास से छोड़ दिया। अरे काका। छटपटाओ नहीं तो सुनिए ना। तोड़ देंगे, हाँ। क्या सौदा किए हैं? पैसा मैं उसको दे दिया हूँ, अब हम ये ले जा रहा हूँ। बाबू अकेले होते काका, हम बाबू के छोड़ कर नहीं जाबे काका। ई की कऽ रहल छी अहाँ? काका। इधर सुन। ई की कऽ रहल छी अहाँ? सुनना यार, मैं समझा रहा हूँ, इधर ई सुनना। की कऽ रहल छी? मैं इस लड़की को खरीद लिया हूँ 5 लाख में। 5 लाख में? हाँ, 5 लाख में। अगर तुम्हारे नज़र में भी ऐसा लड़की है तो तुम हमसे संपर्क करो, तुम्हें भी 2-4 हज़ार का मिल जाएगा, समझा? मैं लड़की का व्यापार करता हूँ, व्यापार। 5 लाख में ले जा रहा हूँ, इसको कम से कम 15 लाख में बेचूंगा, समझा? कक्का की केलकै? अपना बेटी के बेच देलकै। कक्का, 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 ओ कक्का, कक्का, ओ कक्का, ई तू की केलक? ओ कक्का, ओ कक्का, बाजऽ ने, तू की केलक? कत्ता निगाह कऽ देलक। ओ कक्का, अपना बेटी के बेच लेलक। ओ कक्का, बाजऽ ने, ओ बाजऽ ने, ओ ओ कक्का, बाजऽ ने, बाजू ने कक्का, ई कोन काज अहाँ केलहुँ? हाँ, हम अपन बेटी के बेच लेलहुँ हँ। बेच लेलहुँ? बेच लेलहुँ अपन बेटी के। अरे, की कारण छलै जे अपना बेटी के अहाँ बेच लेलहुँ? तोरा बुझे के चाही कि 3 साल से जे ओकरा कुटमारे के चलते हम कोन कोन गांव, कोन कोन नगर नहीं गेली, लेकिन कतौ 10 लाख, कतौ 15 लाख, कतौ 20 लाख रुपया डिमांड कर रहे है। तोरा सोचे के चाही जे आदमी के पास दू वक्त के रोटी ठीक से नहीं मिल सके है तो एते दहेज कहाँ से ला कम देबे एकरा सबके? अरे, दहेज, दहेज, दहेज की बाजि रहल छी? जतबे में सकतौ, अपना बेटी के ओतबे में बियाह कऽ लेतौ। आ दोसर बात, अगर हम अपना बेटी के कोनो आरे गहरे घर में जाकर शादियो कऽ दै छियै आ ओकरा जे कष्ट होतै, ओकरा जे दुख होतै, तऽ हमरा नहि तकलीफ होत? अगर घर में हम कुमारो रखै छियै ओकरा, तऽ गांव समाज के लोग हमरा ताना मारत, जिए नहीं दे, कहत कि बेटी के कुमार घर में रखने है। तो वो बाप एहन फैसला नहीं करते तऽ की करते? तू ही बता, तू ही बता ना, की करते फैसला? हम की बताउ कक्का? हाँ, लेकिन कोनो गरीब घर में बियाह कऽ दैते, उ नीक चले। आइ अपना बेटी के अहाँ बेच लेलहुँ, बेच लेलहुँ, बेच लेलहुँ। हम अपना हिसाब से सब कुछ के देखे छी, ई निचोड़ फैसला ले लो हन। निचोड़ फैसला की लेब कक्का? लेकिन हम तऽ जा रहल छी। एक दिन अहाँ एहन पछतायब, एहन पछतायब जे केकरो मुँह देखबाक लेल अहाँ नहि रहब कक्का, नहि रहब, नहि रहब। हम जा रहल छी, बुझलियै कि नहि? जो, जो, अखनी माथा हमरा जाइ छी कक्का, बुझलियै? बेटी, हे भगवान, ई कते बड़का हम गलती कर देली। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। भगवान, हमरा से हमरा माफ कर दियौ। उनको बोले थे नशा का सुइया दे दो वो लड़की को। नशा का सुइया तो दिए थे, लेकिन नशा टूट गया तो वो भाग गया। भैया, दिखाइए तो क्या। पकड़ो, पकड़ो! अरे रुक जा, पकड़ लो, पकड़ लो। मैं कह रहा रुको। रुक जाओ। अरे रुको। खबरदार, रुक जाओ। अरे लड़की, रुक जाओ, नहीं तो गोली मार देंगे। अरे रुको। अरे रुक जा। रुक। अरे रुक जाओ। अरे रुक, नहीं तो गोली मार दूंगा। रुक। अरे रुक। रुक साले, रुक। अरे रुक। भाग कर तुम जाएगी कहाँ? रुक, रुक साली, तू रुक साले, रुक। तू भाग कर जाएगी कहाँ? भाग कर तू कहाँ जाएगी? भाग। लेकर तू जाएगी कहाँ? रुक, आज हम तुमको छोड़ेंगे ना। रुक साली, तू रुक। अरे पकड़ ना। तू आबि गेला? नहीं बाबू। ठीक केला जे तू मौत के मुंह हमरा से बाबू घुमि के चलि हम ओकरा लग नहीं भेजा, हम अपने चल जाबो। हम तोरा घर से हम खुद चल जाबो बाबू। कभी तो रुके, हम चल जाबो बाबू। नहीं दाई, हम जे गलती से केलिए से केलिए, आब हमरा बुते गलती नहीं होता। नहीं बाबू, हम चल जाबो। इधर आ, उठ। आ सिर सिर बैठ। दाई, भने तू चलि एला ओकरा सबके चंगुल से पार। दाई, तोरा बिना हमरा कते तकलीफ भेल से हम ई जनै छी। जब तू हमरा बाप हो के इतने गलती कला हमरा साथ, तो लोग केना कोई रिश्ता पर विश्वास करते, भरोसा करते बाबू? बहुत बड़ा बाबू। गलती। एहन बाबू की गलती कैलिए बाबू जे तू हमरा साथ एते बड़का गलती कैला, हमरा साथ सजा एहन देला दुनिया में? अपनी गलती होती है। सबसे सबसे बड़का बेटी के रक्षा करे वाला ओकर बापे होइ छै बाबू, आ तू हमरा दलाल के साथ भेज देला। की गलती केलिए बाबू? जे भेलै से भेलै, नहि आबै बात। चल साली, तुम यहाँ पर आकर बैठ के, चल चल चल। 5 लाख रुपया दिया हूँ, 5 लाख रुपया, चल। उठा ले। 5 लाख रुपया देलहुँ। हम पहिले ना समझ छलहुँ तऽ बात के नहीं समझ पेलहुँ, लेकिन आब हमरा जे है नजर के दूर से नहीं लऽ जा सकै छी हमर बेटी के। जाउ यहाँ से, जे कहै से बात के बुझू। ये तुम क्या कर रहा है? हम इसको लेने आए हैं अभी। बोल दिए ना तुमको, जाने दो इसको। कहि देलहुँ ने 20 बेर, यहाँ से जाओ फौरन। पैसा लाओ, पैसा लाओ। पैसा? पैसा लाओ, 5 लाख रुपया लाओ। हम तुरंत दऽ रहल छी। 5 लाख रुपया लाओ। तुरंत दऽ रहल छी हम। दाइ, तू रुक। सौदा में गद्दारी, चल। एक बार सौदा करता है, एक बार मुंह करता है। चलो, उठाओ, उठा लो। बाबू, बाबू, बाबू। हम 20 बेर अहाँ सबके बात के बुझे कोशिश करियौ। जे गलती केलहुँ से केलहुँ, लेकिन आब हम गलती नहि कऽ सकै छी। आ खैर, ये तऽ अहाँ सब यहाँ में है जे यहाँ से वापस जाओ। ये लिए पैसा और यहाँ से फौरन दफा हो जाओ, फौरन। चलो सेठ। वाह ढोरबा बाबू, हाय लगैए जे और कोई इंसानियत वाला अहाँ काज केलहुँ हैं। ई बात अपने के बाजल है ने, एक दिन जरूर अहाँ पछतायब, एक दिन जरूर पछतायब। हाँ बउआ, बहुत पछतावा भऽ रहल है, बुझले? हैं? बहुत, ओहि समय बहुत बड़ा हम गलती कऽ देलियै। आइ हमरा पता लागि रहल है कि बेटी की चीज होइ छै। बेटी एगो बड़का लक्ष्मी छै घर। अहाँ ओहि बेटीके बेच देने रहियै जे घरक लक्ष्मी अहाँके बिका गेल छै, बुझलियै कि नहि? अहाँके एको रत्ती विचार नहि भेल, लेकिन भगवती केलखिन जे अहाँके अहाँके बेटी है घुर कऽ घर आयल। अहाँके घर जेना लगैया दुतियाके चाँद भऽ गेल, लहराइत फुलाइत अछि। आँय, अकेले कौआ काठी नाइक बैसल रहै छै ने, कोई पूछनाहार नहि ना कोई टोकनाहार। ताहि दुआरे कहलहुँ ढोराइ बाबू, हाँ। बेटीसँ नहि डरी, बेटी घरक लक्ष्मी होइ छै। हाइ दिनसँ एहन गलती नहि करब, बुझलहुँ कि नहि? नहि बउआ, आइ से एहन गलती हमरा से भऽ नहि सकैए। आइ हम बुझि गेलहुँ कि हमर ई बेटी नहि, घर के लक्ष्मी है, घर के लक्ष्मी। देख लेली सब्सक्राइबर बाबू रे, हम गलती केलहुँ से केलहुँ, लेकिन अहाँ सब एहन गलती कहियो नहि करब। दुख होय, सुख होय, अमीरी होय, गरीबी होय, हर हाल में आदमी अपन दिक्कत के, अपन परेशानी के लोग झेल लै छै। ई जरूरी नहीं है कि एहन किरदार अहाँ एहन कदम उठा लिअ। ताहि दुआरे अपने सब एहि बात पर ध्यान दियौ। हम जे गलती केलहुँ हन एहन काज अहाँ सब कखनो नहि। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।